एक आदमीके कनिया साफ नहि ओकर कहलमे रहै, कुछ नहि ओकर बात माने। ओ कहै पूर्व तऽ ओ करे पश्चिम, ई कहै एना तऽ ओ करे एना। एक रत्ती बुझियौ ने ओकर कोनो बात नहि माने, कोनो सेवा टहल नहि, जेना नहि तेना करे अगाड़ी बुझि लियौ। तऽ कोइ आदमी सलाह देलकै, हे फलना धामि लऽ जो ने, ओ धामि बड्ड जगजियार हइ, ओ जे हइ से किछु एहन कोनो मन्त्र तन्त्र कऽ कऽ देतौ या चाहे नून पढ़ा कऽ चुपचाप लऽ आ, या नहि तऽ फेर कोनो एहन विधि बता देतौ तऽ जे हइ से सुधरि जेतौ कनिआँ तोहर। तऽ ओ मनमे सोचलक ठीक हइ, जाइ छी धामि। ओहिए गेलै, धामि लए बैठलै। धामिसँ जे हइ से कहलकै एना एना बात हइ। धामि कहलकै बैठू, खर्चा लागत एहिमे। कहलकै खर्चा लए नहि कोनो बात हइ। 1100 रुपैआमे बात तय भेलै। आब ई जे हइ से अपन तन्त्र मन्त्र अपन ई करैत रहै, ई लाउ ओ लाउ करैत जमा करैत रहै। ताबेमे ओहि धामिके कनिआँके तऽ से नहि आबि गेलै। पछाड़िएसँ कहै धामिके, अरे बोंगहा पोता, तू जे एतऽ बैठ कऽ ई फरियोटमे लागल छह कथीके? एहिसँ पेट भरतौ? खेतमे कथी भेलै से बुझलियै एको रत्ती? आब ई बात सुनि कऽ धामि तऽ अपना कनिआँ दिस ताकऽ लागल, आ ई व्यक्ति जे गेल रहै से ओहिसँ चुपचाप खाड़ भऽ कऽ आ घर दिसन चलि देलक। मने मने सोचै हइ कि जे धामि अपना घरवालीके नहि कंट्रोल कऽ पौने हइ, ओ हमरा घरवालीके कथी घण्टा कंट्रोल कऽ देत।